दूरेसँ अहाँके देखा देखा रहल हैत लीची, मीठा मीठा लीची जे छै बहुत हमरा बड्ड नीक लागैए लीची। लेकिन हमर सबके गाछमे पता नहि की भऽ गेल छै, फरिते नहि छै। देखै छियै लीची, आ हा हा हा, पूरा देख कऽ मोन प्रफुल्लित भऽ गेल। तोड़ि तऽ सकै नहि छियै। प्रणाम सब गोटाके, हमर नाम है कुणाल और स्वागत कऽ रहल छी हम अपन चैनल कुणाल झा ब्लॉग्स पर। तऽ ई ब्लॉग जे छै देखियौ, हम आइसँ जे छै मैथिलमे सोचलियै यऽ जे बनायब, कियाकि हमसब जे छै मिथिलावासी छी और अपन भाषा सबसँ लोकके प्रिय होइ छै। तऽ हम आइसँ सोचलहुँ हँ जे मैथिलिए भाषा जे छै हम बनाउ, मैथिलिए भाषामे जे छै हम बनाउ ब्लॉग। तऽ देखियौ अखन जे छै भोरे भऽ गेलै और भोरेके जे छै अखन 5:20 भऽ रहल अइ और अखन जे छै हम अपन आयल छी हम अपन फील्डमे। और ई फील्डके हमर सबके नाम छै फुलवारी कहल जाइ छै। तऽ हम देखियौ अखनके मौसम कते सुन्दर मौसम है अखनके। फिलहाल देखियौ अखन जे छै हम मॉर्निंग वॉक पर आयल छी, लेकिन कनि वजन हमर जे छै पेट तेट निकलि गेल छै। तऽ सब कहलखिन जे नहि नहि दौड़ल करब, नहि तऽ बहुत दिक्कत हेतौ बादमे। बाबा ताबा जे देखै छलै सब कहै छलै जे दौड़ल करब, मोटा जेबो, नहि तऽ बड़ी दिक्कत हेतौ बादमे। तऽ कनि सोचलहुँ रनिंग तनिंग करू ताकि फिट भऽ जाउ, नहि तऽ बादमे सहीमे हमरा प्रॉब्लम भऽ जायत। आओर अखनेसँ ई हाल रहत बादमे तऽ बहुत ज्यादा दिक्कत भऽ जेतै। फिलहाल अखन चलू कनि चलि लै छी, ओकर बाद जे छै रनिंग प्रारम्भ करब। आओर अपन दोस्तोके अखन हम फोन केलियनि रहए, जे छै नहि उठेलथि हँ। कहै छथिन डेली जे फोन करियै करियनि, लेकिन देखियौ अखन फोन केलियै तऽ नहि उठेलकैए। फेरसँ ट्राइ करै छियै फोन कऽ कऽ। इम्हर देखियौ पूरा जे छै आब जंगल भऽ गेलै। और देखियौ सब गोटा जे छै घरो बना लेलखिन, इम्हरो घर छै, सब जमीन खरीद कऽ घर बनेलखिन। और इम्हरो हम लग कऽ के देखाबै छी अहाँके, सब जे छै एहिठाम घर बना लेलखिन जमीन खरीद खरीद कऽ। ताहि लेल जे छै आब हमर सबके ग्राउंड जे छै बहुत बड़का रहै हमर सबके फुलवारी। और पहिले तऽ रहै बहुत बड़का, मैचो हमसब खेलियै। ई जे सब देख रहल छी अहाँ पूरा, एहि सब जगह हमसब मैच खेलियै। और लेकिन आब जे छै सब घर बना रहल छथिन, दिन प्रतिदिन जे छै से हमर सबके फील्ड छोट भऽ रहल अइ। आब देखियौ फ्यूचरमे इहो बचतै कि नहि बचतै ग्राउंड, हमसब कतऽ खेलबै, आब जाय पड़तै बाहरे खेलऽ लेल। होप सो देखियौ आब की होइ छै आगू। अखन तऽ एते घर बनिए गेल है और आगू बनिए जेतै कि नहि बनतै, बनिए जेतै आब तऽ ते आदमी बनाए लेलखिन हँ। तऽ जएह दिन छै छै फील्ड, कनि घुमि लै छियै एहिमे। तऽ देखियौ 5:30 अखन भऽ चुकल अइ और दोस्तके जे छै हम एक बेर फोन केने रहियै 4:30मे, तऽ कहने छलैए जे 4:30 तक फोन करिहे ने, ओकर बाद आधा घण्टाके बाद जे छै से अपना सब निकलि जायब 5 बजे तक। तऽ एक बेर ट्राइ कऽ के देखै छियै, अखन कहीं फोन उठा लिअ तऽ देखै छियै ट्राइ कऽ के एक बेर। नहि उठा रहल है फोन, देखै छियै रिंग बाजि रहल छै, नहि उठा रहल छै। छोड़ि दियौ, सुतले हेतै भऽ सकैए। काल्हिसँ जे छै फेर फोन करबै। हम देखियौ भोरे भोरे जे छै एगो बौआ भेटल। इम्हर आ तऽ बौआ, की नाम है अहाँके? की नाम है? सन्नी देवल। सन्नी देवल नाम है? सन्नी देव। अहाँके घर एहिठाम है ने? अहाँ की केलियै भोरे भोरे रनिंग करै लियै? देखियौ हमर गाँवके आदमी सब जे छथिन केओ नहि अबै, कनि बच्चाके देखियौ, वाह स्टंटो करै छै। स्टंट कऽ के देखाबक तऽ एक बेर। तू करै छौ कि उ करै छौ? करत स्टंट एक बेर। तू करै छी स्टंट रे? देखियौ एकरो जे छै भोरे भोरे साइकिल चला रहल छै। कनि कसरत कर ने रे, अखने सब बढ़िआँ रहतौ कनि। देखियौ ई बच्चाके स्टंट, अखने से जे छै एकरा एते चीज अबै छै। जा कर कर, अखने से देखियौ ई बच्चाके हैंड स्टैंड अबै छै। आ भरि दिन एहि ग्राउंड पर जे छै, एकर घर बगलेमे छै, तऽ एहिठाम प्रैक्टिस करैत रहत। जियो, वाह जियो बच्चा, इधर आ, वाह करैत रह करैत रह। देखै छियै अखने से एकरामे छै ई टैलेंट, आ सिखावल जाय अगर तऽ आगू कऽ सकैए ई स्टंटमैन। बहुत बढ़िआँ, जियो करैत रहो एनाहिते। आ पढ़ै लिखै छी कि नहि? पढ़ू, बढ़िआँसँ पढ़ू। चलू ठीक छै। देखियौ पूरा जे छै पसीने पसीने भऽ गेलहुँ हँ, कियाकि एक 2-3 राउंड चललियै या फेर जे छै एक राउंड दौड़लहुँ हँ और थाकि जाइ छियै, कनि वजन बढ़ि गेलैए ताहिके कारण। फेर कंटिन्यू रहबै ने तऽ फेर धीरे धीरे जे छै अपने भऽ जेतै, स्ट्रेंथ बनि जेतै। ओ पहिले करै छलहुँ एक्सरसाइज, लेकिन बीचमे छुटि गेलै। चलू एक राउंड आओर कोशिश करै छियै मारऽके। देखियौ एखन जे छै 5:47 भऽ गेलै आओर आब जे छै हमहूँ जाइ छी घर। आओर एक बात कहब, मोटापा कहियो नहि बढ़ै, बहुत कष्ट छै। मोटापा एक बेर बढ़ि जायत अहाँके, बहुत दिक्कत होइ छै घटाबऽमे। तऽ एक्सरसाइज करैत रहू। आओर हालत खराब भऽ गेलै पूरा। चलू एखन जे छै आइके लेल एतबे, आओर कार्डियो करऽके घरपर। तऽ फिलहाल घर चलै छी। आओर देखियौ बच्चो सब जे छै एखन सब अपन स्कूल जा रहल अइ। तऽ सबसँ नीक इएह लागै छै भोरे भोरे बच्चा सबके स्कूल जाइत देखबै, बड्ड नीक लागत। चलू घर चलै छी एखन। आओर देखियौ एहिबेर आमके जे संख्या कते अइ एहिबेर। पिछला साल जे छै बहुत कम फड़ल रहै, एहिबेर देखियौ पूरा भरमार छै। आओर हमर गाछी जे छै, एक दिन हम अपनो गाछी अहाँके लऽ जायब, इम्हर उम्हर साइड दोसर जगह, इम्हर तऽ नहि यऽ, इम्हर तऽ दोसर दोसरके गाछ भऽ गेलनि। आओर देखियौ बच्चा सबके की स्कूल स्कूल जाइ छऽ, जा खूब मोनसँ पढ़ऽ लिखऽ। आम खाइ छी स्कूल जाइत जाइत, वाह रे वाह। आ स्टंट मास्टर भी स्कूल देखियौ जा रहल है। स्कूलोमे स्टंट मारै छी कि घरे पर? एहिठमा एहिठमा दूरेसँ अहाँके देखा रहल हैत लीची, मीठा मीठा लीची जे छै बहुत हमरा बड्ड नीक लागैए लीची। लेकिन हमर सबके गाछमे पता नहि की भऽ गेल छै, फरिते नहि छै। देखै छियै लीची, आ हा हा हा, पूरा देख कऽ मोन प्रफुल्लित भऽ गेल। तोड़ि तऽ सकै नहि छियै, जिनकर गाछ छै तकर देख लेता, एम्हर अगरबाही दैत हेथिन, झगड़ो भऽ जायत। बहुत मीठ लीची, आ हा हा, देख कऽ पूरा मोन प्रफुल्लित भऽ गेल। एहिठमा देखियौ बान्हके जे छै खोदि खादि देलकैए पूरा, कहि लेल कि पुल बनि रहल है हमर सबके ओहिठमा। पुल नहि मतलब बुझियौ ने सीमेंटके पूरा सीढ़ी बनायल जेतै। तऽ पूरा बान्हके एखन एना कऽ देलकैए। चलू अहाँके देखाबै छी आगू। देखियौ एहिठाम जे छै काज चलि रहल अइ, सब जे छथिन लेबर तेबर सब अपनेसँ खाना ताना एहिठाम बनेलथि आओर टेंट तेंट लगा कऽ एहिठमा सुतलथि, कियाकि हिनका सबके पूरा दिन काज करऽ पड़ै छनि। आओर एहिठमा सब दूर दूरसँ अबै छथिन तऽ एहिठाम खेला पीला एहिठाम लगा कऽ सुतै छथिन। आओर चलू अहाँके हम देखाबै छी की बनि रहल छै। पिछलो ब्लॉगमे हम देखेने रहौँ, लेकिन फेरसँ जे छै एक बेर अहाँके देखा दै छी। लम्बा प्रोसेसिंग जे छै पूरा काज चलतै। आओर हमर देखाबै छी अहाँके। चलू सबसँ पहिले तऽ सूरज भगवानके दर्शन कऽ लै छी। जय सूर्यदेव। देखियौ पूरा जे छै एखन चलि रहल छै। आओर जेना एहिठाम अहाँके बनि रहल अइ, पूरा जे छै एतऽसँ लऽ कऽ ओहिठमा तक पूरा बनतै एनाहिते। आओर छठि तठिमे हमरो सबके आब पैसा तैसा नहि लागत, दिक्कत नहि हेतै, छिलबाबऽ पड़ै छलै घास। देखियौ नीचाँसँ अहाँके देखाबै छी, एखन चलतै बहुत दिन काज। एखन एहिठमासँ अहाँके देखाबै छी। चलू देखियौ शुरू भऽ चुकल अइ बननाइ, आओर एते तक बनियो गेलै, देखबे नहि केलियै, आइ देखलियै। देखियौ एनाहिते जे छै, जेना ई बनलैए एनाहिते पूरा जे छै बना देल जेतै एहिठमासँ पूरा ओतऽ तक बनतै, तऽ हमरो सबके बढ़िआँ रहतै। चलू ठीक छै, आब हमहूँ जे छै घर चलै छी, कनि डाँटि ताँटि लेबऽके, तऽ घरपर अहाँ सबसँ भेँट करै छी। केना खाना बनाबै छथिन ईसब। यौ लेबर जी, की हाल छै? अहाँ सबके तऽ भरि दिन एतहि रहऽ पड़ैत हैत, बड्ड मेहनत करै छथिन ईसब। देखियौ हमर गाँवके मन्दिर सब, ई भऽ गेल अहाँके माँ दुर्गाके मन्दिर। जय माँ अम्बे, जय जगदम्बे। 10 दिन जे छै मैयाके एतहि पूजा होइ छनि दुर्गा पूजामे। आओर एहिठाम जे छै हवन होइ छनि। आ हमर बगलमे भऽ गेला हमर ब्रह्म बाबूके मन्दिर, ब्रह्म बाबाके। जय ब्रह्म बाबा। आओर ई देखियौ हमर सबके पीपलके गाछ, मतलब आइके नहि बहुत दिन भऽ गेलै, बहुत साल भऽ गेलै, की कहू कहिया ई पीपलके गाछ के रोपने छलखिन से तऽ नहि पता है, लेकिन हमसब जहियासँ बच्चासँ जहियासँ एलहुँ हँ तहियासँ ई पीपलके गाछ जे छै देख रहल छी। एहिठाम बरसाइतो पूजा होइ छनि, पूजा होइ छै बरसाइतके एहिठमा। आओर देखियौ सामनेमे महादेवके मन्दिर भऽ गेल, मतलब पूरा हमर सबके जे छै ई धर्मगाछी कहल जाइ छै, हमसब ई जगहके धर्मगाछी कहै छियै। पूरा मन्दिरे छै, एहिठाम कल भऽ गेल पानि तानि पियऽ लेल। जय सूर्य भगवान। आब देखियौ एहिठमा जे छै सामने देख रहल छी अहाँ, ई हमर सबके भऽ गेल सरकारी अथी जे होइ छै, नल जे होइ छै सरकारी, सरकारके तरफसँ जे नल जल योजना होइ छै सएह अइ। आ देखियौ अहूमे लीची छै, कनि मनि छै, एहिमे ज्यादा तऽ नहि यऽ, हल्का फुल्का छै अहूमे। हमर सबके गाछमे पता नहि की होइ छै, लीचिए नहि फड़ै छै। आ सामने भऽ गेलै महादेवके मन्दिर, अन्तिम मन्दिर। पैर हाथ गन्दा, एखन नहि जायब हम दर्शन करऽ, दर्शन हम कऽ चुकल छी, तऽ एतहिसँ बाबाके हमसब दर्शन कऽ लिअ। देखियौ एखन जे छै अपन घरपर आबि गेल छी आओर पूरा रनिंग तनिंग सब चीज भऽ गेल है। बहुत ज्यादा एखन थाकि गेलहुँ हँ आओर कनि देर रनिंग करैके बाद एलहुँ तऽ कार्डियो केलहुँ। आओर एखन जे छै देखियौ जे छै मम्मी एखन जे छै गरम पानिमे मौध धऽ कऽ देलखिन हेँ। शरीरके भोरे भोरे जे वजन कम करै छथिन हुनका सब लेल जरूरी होइ छनि। एकर कनि पियै छी, ओकर बाद जे छै कनि मनि ओकर बाद जे छै से डाइट आइसँ फॉलो करऽ पड़त, कनि वजन घटाबऽके छै, डाइटो जरूरी छै। देखियौ मौसम देखियौ, भयंकर जे छै तूफान आबि गेलै एखन। आ लागैए फेर जे छै बहुत बढ़िआँ पानि तानि पड़त आइ। आओर काल्हि की मतलब काल्हिो एनाहिते मौसम, काल्हि नहि जहिया भैयाके बियाह रहनि गेल रहियनि हमसब बरियाती, एहने मौसम जे छै मतलब एहन अन्हार तऽ नहि रहै लेकिन पूरा हवा जे छै बहुत तेज चलल छलैए। आ बुझाइए आइ जे छै फेर पानि तानि जे छै हेतै आ फेर आम ताम जे छै सबके आइ झरेतै। एखन अहाँ सबके देखेने रहौँ ब्लॉगमे आम, आ एहिके कारण जे छै बानर आ दोसर ई तूफान दुए गो चीज जे छै आमके नहि टिकऽ दै छै। देखियौ मम्मीके अन्हारेमे जे छै चाय छानि रहल अइ, लेकिन लाइन कटि गेलैए, पूरा अन्हार छै। देखियौ बाहरमे तूफान आबि गेलैए, तऽ एखन जे छै अन्हारेमे मम्मी चाय केना केना कऽ कऽ छानलकैए, कियाकि इन्वर्टर जे छै नहि छै, लगाबऽ पड़तै इन्वर्टर। देखियौ ठण्डा ठण्डा मौसममे आ गरमा गरम चाय, एकर जे आनन्द छै जे छै ने कोनोमे नहि छै। आबके मौसम देखियौ पूरा अन्हार भऽ गेलै आ पानिओ जे छै आब शुरुआत भऽ गेल छै पानिके। नहि ई पानि बेसी पड़त नहि, देखबै एक दू बून्द पड़ि कऽ रहि जायत आ खाली, लेकिन एहने मौसम रहतै। मेघ तऽ लेकिन बढ़िआँ लगेने अइ, मेघ जे लगेने अइ पड़ियो सकैए, लेकिन हमरा नहि बुझाइए पड़तै। 2-3 दिनसँ इएह होइ छै, एहने मौसम कऽ देत, 1-2 बून्द पानि पड़ि जायत, लेकिन जते अहाँके गाछ वृक्ष आम छै पूरा आमके झाड़ि देत, घर गन्दा कऽ देत, धूल मक्कड़ पूरा, लेकिन पानि एकदम एतनी पड़त। एक बेर जे कनि झमझमौआ पानि पड़ि जेतै ने बढ़िआँसँ तऽ सबके प्रॉब्लम जे छै एखन सोल्यूशन भऽ जेतै। कियाकि देखियौ गाँवमे जे छै आधा आदमीके जे छै जे सिलिण्डर समरसेबल ओना तऽ बहुत आदमी लगेने छथि गाँवमे, आधा आदमी लगेने छथिन, लेकिन जे नहि लगेने छथिन हुनका सबके बहुत दिक्कत भऽ रहल छनि। एखन कल तल सुखि गेलनि हँ तऽ पानि जे छै पानिके दिक्कत भऽ गेलै। हमरो सबके सिलिण्डर लागल अइ, पिछले साल जे अकाल फेर एहने पड़ल छलैए तऽ हमसब लगेने रहौँ, तऽ हमसब एखन तैयो हमरा सबके मोटर जे छै जमीनके अन्दर कराबऽ पड़ल हँ। तऽ पानि जे छै एखन कनि बढ़िआँ पड़तै ने, तऽ शुरू तऽ भेल ओना देखियौ पड़ि तऽ रहल छै, लेकिन एक बढ़िआँसँ जे पड़ि जाय खूब बढ़िआँसँ तहन फेर ठीक रहतै। आओर देखियौ एते दिनके बाद जे छै आ जेनाहिते कहने रहियै झमझमुआ बारिश भऽ जाय तऽ बढ़िआँ रहतै, आइ जे छै बढ़िआँ पानि जे छै शुरू भेल हँ। आओर एहने पानि पड़तै ने किछु दिन, मतलब नहि कम तऽ कम 8-9 दिन पड़तै। एहन पानि अगर पड़ऽ लगल तऽ फेर सब चीज ठीक भऽ जेतै, सबके कल तल जे छनि वापससँ जे छै कलमे वापस पानि आबि जेतै। आओर देखियौ ई हमर छोट भाय छै, एकर नाम छै सिद्धार्थ, पते अइ अहाँके पिछला ब्लॉगमे देखेने छी। आओर घरके नाम छै मोलू। तऽ उठि गेल छै एखन, आइ कनि लेटसँ उठलैए, ठण्डा मौसम छलै। तऽ बौआ सबके हेलो करियौ। आओर एखन गर्मी छुट्टी छै एकर, तऽ अपन घरेपर रहैए, क्रिकेट त्रिकेट साँझमे खेलैए, अपन अपन पढ़ैत रहैए। होमवर्क भेटलै, होमवर्क सब बनि रहल छौ ने? हँ बनि रहल। हँ ठीक छै, बनाबऽ बढ़िआँसँ। आ फेर इसकुल कहिया खुलतऽ? इसकुल हँ 10 तारीख के बाद। अच्छा इएह मतलब ई आबऽ वला 10 के? ठीक छै, आरामसँ होमवर्क बना ले। ठीक छै। तऽ आब जे छै 8 बाजि चुकल अइ आओर देखियौ पूरा अन्हार छै घरमे, सब हमसब घर सब बन्द कऽ लेलियै यऽ, कियाकि पूरा आबि गेल छै, पूरा बिजली बाहरमे चमकि रहल अइ आओर लाइनो काटि देने छै। तऽ ई ब्लॉगमे एतबे छलै, आब की देखाउ, एखन तऽ किछु देखाबऽवला अइ नहि। तऽ अहाँ सबके कमेंट जरूर करब जे जे ब्लॉग देख रहल छी हमर गामसँ आओर बाहरेसँ जे देख रहल छी, तऽ एक बेर कमेंट जरूर करब जे मिथिलामे हम ब्लॉग बनाउ कि हिन्दी लैंग्वेजमे बनाउ। तऽ सबगोटा कमेंटसँ जरूर करब। तऽ मिलै छी एगो आओर बढ़िआँ ब्लॉगके साथ और नया दिन के साथ। तब तक के लिए जय मैथिल, जय मिथिला, जय श्री राम।